नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुर वाली। अपने सब जनकपुर वाली कॉमेडी अखन यूट्यूब चैनल देख रहल छी। और दर्शक बीन ढेर सारा प्यार और दुलार और स्नेह और एना ही आशीर्वाद दैत रही, ई अपेक्षा लग हम ई नया चैनल जनकपुर वाली कॉमेडी, ई हमर पर्सनल चैनल छै जे हम खोललहुँ हँ। और एना ही जे दोसर तेसर के चैनल पर हम काज करै छलहुँ हँ, आ अहाँ सब हमरा बहुत सारा प्यार और स्नेह दै छलियै, एना ही हमरो चैनल जनकपुर वाली कॉमेडी के प्लीज एहि चैनल के सब्सक्राइब करू, एहि वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करू, हमर वीडियो के लाइक करू, कमेंट करू। अहाँ सबके एकटा लाइक और एकटा कमेंट से हमरा सबके बहुत बड़का सपोर्ट मिलै छै, हमरा सबके आत्मबल बढ़ै छै कि हमर पब्लिक, हमर दर्शक कि हमरा सबके की मोमेंट छोड़ि रहल छै। तऽ सख्तो प्रयास करी कि हमरा सबके जे टीम छै, ना हमरा सबके कुछ दर्शक सब कमेंट कयने रहै कि पूजा जी अहाँ अपन वीडियो नहि डालि कऽ दोसरोके वीडियो डालि रहल छी। सो प्लीज दर्शक बिन, मात्र जनकपुर वाले अकेले कुछ नहि करि सकै छै। जनकपुर वालीके ढेर सारा मतलब पात्रके आवश्यकता पड़ै छै, पतिके आवश्यकता पड़ै छै पात्रमे, सासके, ससुरके, ढेर सारा। सो प्लीज हम बहुत जल्दी आई हम फिर से एकटा नया वीडियो अहाँ सबके हम अपन राखब। दर्शक बिन ज़्यादा हबड़ा घड़बड़ा अथी नहि हो, एकदम स्वीट एंड शॉर्ट वीडियो सब लेके हम सब आयब। ई फालतू के वीडियो सब बहुत सारा मतलब चैनल सब पर देखने होबै जे हमर वीडियो तऽ नहि रहै छै, मुदा थंबनेल में हमर पिक्चर लगा कऽ हमर गलत तरीका से ओ सब हमर नाम यूज करि रहल छै। सो प्लीज दर्शक बिन अहाँ सब सही चैनल के अहाँ सब परेखू और उहे चैनल के सब्सक्राइब और शेयर और लाइक करी जाहिमे हमर वीडियो छै जनकपुर वाली के नाम से। अन्यथा हमर नाम से अगर कोई थंबनेल लगा के वीडियो के अगर बढ़ावा दऽ रहल छी तऽ प्लीज अहाँ सबसँ ई रिक्वेस्ट यऽ कि अपने सब एहि बढ़ावाके रोकी। और सगदो हम इहे प्रयास करब कि अहाँ सबके बीचमे नीक नीक वीडियो लाबी। और दर्शक बिन बहुत सारा बात एहन सब छै मनमे लागल जे अपने सबके बीचमे राखऽ चाह रहल छी। देखियौ हम अहाँके बतबै छी, अखन हालेमे एकटा हमर हमरे खुदके हमर नाम से जनकपुर वाली इंटरटेनमेंट कहि कऽ एकटा चैनल खुजल छै यूट्यूब पर, जे ओहि चैनलमे ना हमर वीडियो छै ना हम छी। हाँ, एगो हमर वीडियो छै जे आइ से समथिंग 7 मंथ पहिले हम एगो वीडियो अपलोड कयने रहियै यूट्यूबमे जनकपुर वाली इंटरटेनमेंट कहि कऽ। और ओहि वीडियो मतलब एकेटा वीडियो छै ओहिमे, दोबारा तेसर वीडियो भी नहि रखले छी हम, ओ चैनल हम बंद कऽ देलियै। लेकिन उहे चैनलके वीडियो लेके दोसर आदमी की कयने छै, मतलब हमरे नाम से चैनल बनेने है और दोसर तेसर कलाकार के एल्बम के या फिर दोसर तेसर कलाकार के शूटिंग के वीडियो सब कॉमेडी सब ओहि पर राखि देने छै। तऽ प्लीज अपने सबसे हाथ जोड़ि कऽ नमन विनती करै छी कि एगो कोई भी कलाकार हो बड़ा मेहनत से अपन नाम कमायल रहै छै, बड़ा संघर्ष के बाद कोई अपना एगो नाम सम्मान एकटा ओहि तरह से ओकरा दर्शक बिन ओकरा लाइक करै छै, कमेंट करै छै। से प्लीज अगर ई कोनो आदमी अगर ई चैनल खोलने छी तऽ अपने सबसे हाथ जोड़ि कऽ विनती करै छी कि किनको नामके बदनाम नहि करियौ। जँ हुनका नामसँ चैनल खोलने छियै तऽ ओकरा दोसर तेसर आदमीके वीडियो सब ओहिपर अपलोड करै छियै, ई गलत बात छै। अहाँ सबके हम आओर बता दी दर्शक बिन कि बहुत सारा चैनलवला सब छै जे अखनो हमरा नाम से वीडियो मतलब चैनल तऽ खोलने है लेकिन वीडियो दोसर तेसर के राखि हमरा बदनाम करैके कोशिश करि रहल है। तऽ हम चैनलवला सबके सेहो कहि रहल छी से प्लीज अहाँ सबके अगर लगैए कि पूजा जी मतलब अपना खुदके नामसँ चैनल खोलि कऽ दोसर तेसरके वीडियो हमरा अपना चैनलपर अपलोड करै छै तऽ प्लीज ई बात अहाँ सब विश्वास नहि करी। और हम अपना चैनलपर जँ हम अपन नामसँ वीडियो अगर चैनल बनबै तऽ हम खुद अपन वीडियो रखबै, अहाँ सबके वीडियो लगाबैके हमरा कोइ जरूरत नहि छै। ई हम ना हमरा संस्कारमे छै ना हमर फितरतमे छै। सो प्लीज एहि बातपर बिलीव नहि करी और प्लीज सख्तो प्रयास करू कि एहन तरहके अगर अहाँ सबके वीडियो कोइ अहाँ सबके दोसर चैनलवला सब अगर रखैए तऽ ओकरा पर एक्शन लिअ। कैलाकि तऽ अहूँ सबके वीडियो अगर एते पैसा लगाके अहाँ सब बनबै छियै मुदा ओ सब वीडियोके गलत तरीकासँ यूज करि लैए। सो प्लीज अहाँ सब एहिपर रोक लगाबू, एक्शन लिअ। और दर्शक बिन हाथ जोड़ि कऽ विनती करै छी प्लीज अगर कोइ आदमी गन्दा पिक्चर गन्दा अन्दरमे वीडियो रहै छै लेकिन ऊपरसँ थंबनेल हमर पिक्चर लगा दै छै, हमरा नाम बदनाम करैके कोशिश करै छै तऽ प्लीज अहाँ सबके ढेर सारा प्यार पहिने छै अखन तक लऽ। और आगामी हमहूँ प्रयास करब कि हम एकटा जनकपुरके एगो पावन धरती जहियासँ माँ सीता के जन्म भूमि छै, माँ सीताके जाहिठाम से एकर एतेक बड़का प्रख्यात छै, इतिहास छै, ओहि जगहसँ हम बिलोंग करै छी और उहे माँ जानकीके जग जननीके नामसँ ओहि जनकपुर वाली कहि कऽ एकटा हम प्रसिद्ध हम अहाँ सबके बीचमे अहीं सब हमरा एतेक सारा प्यार दऽ कऽ अहाँ सब प्रसिद्ध बना रहल छी। से प्लीज एहि नामके अहाँ सब बदनाम नहि होइ दियौ आओर प्लीज एहि नामके अहाँ सब बचाके राखू। हमर नाम बचेनाइ मतलब माँ जानकीके धरोहर बचेनाइ। हम एगो माँ जानकीके नामके स्थलके हम अपना नाममे उच्चारण करि रहल छी जनकपुर वाली, तऽ तैँ हमर हमेशा प्रयास रहैए कि जनकपुर वाली किछु एहन काम नहि करे जाहिसँ जनकपुर वालीके जनक नन्दिनी जे जनक जानकी माता छथिन जे जगह से ओहि जगहके हम नामसँ उच्चारण लै छी, अपना आपके नामसँ हम जोड़ने छी। तऽ हम कभी भी नहि चाहबै कि हम गलत अपन नामके फायदा उठाबी। सो प्लीज अहाँ सब सख्तो प्रयास करी, सही चैनलके अहाँ सब आगाँ बढ़ाबी, सपोर्ट करी। और जे आदमी सब गलत तरीका से कोनो केकरो थंबनेल वीडियो पे लगा के और गलत तरीका से वीडियो सब अगर ओ सब राखि रहल अइ तऽ प्लीज ओहि व्यक्ति सबके अहाँ सब कमेंट कऽ कऽ सेहो सुझाव दी, सही सलाह दी। और जे चैनल वाला सब प्लीज अहाँ सब खोलने छी सर, तऽ अपने सबसे हाथ जोड़िके अनुरोध करै छी प्लीज ई खेला करनाइ बन्द कऽ दिअ और नीक से काज करू, हम सपोर्ट करब अहाँ सबके, मुदा हमर गलत तरीका से वीडियो बना कऽ अपलोड नहि करू। हाँ, जाइत जाइतमे दर्शक बिन अगर किनको अगर हमरा बातसँ दुःख लागल हो तऽ हाथ जोड़िके क्षमा मङ्गै छी, मुदा मनमे लागल बात छल जे अपने सबके बीचमे रखली यऽ। हमरा सबके एकटा रियल लाइफ होइ छै, एकटा रियल लाइफ होइ छै। हमरा सबके रियल लाइफ जे छै तऽ छेबे करै, मुदा रियल लाइफके अहाँ सब हमरा सबके लेल परिवार छी, अहाँ सब हमरा सबके लेल हर चीज छी। तऽ गलतीके गलती माफ करब आओर प्लीज जँ यदि हमर वीडियो सब नीक लगैए तऽ हमर ई जनकपुर वाली कॉमेडीके प्लीज अहाँ सब एहि चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। वीडियो नीक लगैए तऽ अहाँ सब लाइक सेहो करू, कमेंट सेहो करू, शेयर सेहो करू आओर प्लीज बेल आइकनके सेहो दबा दियौ, ताकि न्यू से न्यू वीडियो अगर हम बनाके अगर चैनल पर रखै छी तऽ सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन चलि जायत। प्लीज एतबे कहैत हम विजय चाहै छी। धन्यवाद।